मैथिली फूल नहि फुलवारी छै। प्रणाम, जय माँ बिसरी। हम अभिनव आनंद, अंग क्षेत्र भागलपुर निवासी छियै। हम अपने संगे जे बोलीमे संवाद करी रहलो छियै है मैथिली भाषाके रो छिका छिकी बोली छै। विख्यात भाषाविद लेट सर जॉर्ज ग्रायर्सन 1887मे अपनो बृहद संकलनमे छिका छिकीके साउथ मैथिली बंगाली डायलेक्ट ऑफ तत्कालीन साउथ भागलपुर कहलो छलै। मैथिली बहुत बृहद भाषा छिकै आरू एकरो सीमांत उपभाषामे छिका छिकी बोली, खुट्टा बोली आरू सुरजापुरी बोली, ई सब केरो विशिष्ट महत्व छिकै। प्रत्येक भाषामे अनेक बोली होइ छै। तमिल लए लो, बंगला लए लो, उड़िया लए लो, मराठी, पंजाबी, सबटामे अनेक उपभाषा होइ छै। ओहिनो मैथिलियोमे सीतामढ़ीसँ लए करि कऽ देवघर तक आरू वैशालीसँ लए करि कऽ किशनगंज तक म्यूचुअल इंटेलिजिबिलिटी आरू डायलेक्ट कंटिन्यूअम छिकै। से कारण हम्मे सिनी एके भाषाई परिवारके सदस्य छियै। आइ केरो समय बस्ता व्यापक दरकार हो गेलो छै कि अंग आरू तिरहुतो क्षेत्रो मिली कर अपनो मैथिली केरो बोली के घर गांव नगर में संरक्षित करे आरू मैथिली में प्राथमिक शिक्षा बस्ता जन आंदोलन करे, सेहो तिरहुता लिपिमे। मन्दारगिरी बौसी पेंठी जे शिलालेख भेटलो छलै सेहो तिरहुतो लिपिमे छै। दुर्भाग्यसँ हिन्दी इम्पोजिशन केरो दलाल जे सौंसे बिहारोमे पसरलो छै, ओ मैथिलीके खंडित करैके निरंतर चेष्टा करि रहल छै। ई अंगिका आरू बज्जिका जे मैथिली केरो पूर्वैया आरो पछिया डायलेक्ट छिकै, ओकरा मैथिलीएके विरोधमे खड़ा करि कऽ षड्यंत्रसँ भाषा आरो बोली दुनूके हानि पहुँचा रहलो छै। भाषा आरो बोलीमे अंतर होइ छै। जेना पड़ोसमे सिलीगुड़ी रो बांग्ला आरू खड़गपुर रो बांग्लामे भेद छिकै, किन्तु छै दुनू बृहद बांग्ला भाषा केरो रूप। ओहिने रकम मुजफ्फरपुरो रो अपनो टोन, अपनो वर्बल इन्फ्लेक्शन, माने वाक्यके जे अंत प्रत्यय होइ छै ह छ के भेद, जे भागलपुरोसँ मतलब 20% भिन्न होतै। भागलपुर केरो अपनो अंग क्षेत्रो यूनिक टोन छै जे बांग्लासँ इन्फ्लुएंस छै, आरू बांग्ला जेहनो औ के अंत प्रत्यय सेहो छै, किन्तु दुनू बज्जिका आरू अंगिका केरो मौलिक भाषा मैथिलीए होलै। ई सब वेरिएशंस मैथिली भाषा केरो समृद्धता छिकै आरू हमरा सिनीके एकरा पर गर्व होना चाहिए कि मैथिली फूल नहि फुलवारी छिकै, नहि कि आपसोमे लड़ी कर भाषा रो विभाजन करी दहो, फिर केकरो कुछू नहीं भेटतै आरू सबटा सुविधा बाहरी भाषा हिंदीए के मिलती रहती है। हमरा सिनी के कुछ मिथ्या गपसँ दूर रहे पड़तै, जेना कि मैथिली बस दरभंगा, मधुबनी, बेगूसराय, समस्तीपुर, सहरसा केरो कुछ जाति विशेष केरो भाषा छै। ई एकदम गलत छै। सत्य ई छिकै कि सौंसे अंग आरू तिरहुतोमे अपने जे देशज देहाती बोली बोले छो से सब खाँटी मैथिली छिकै। उदाहरण बसता वैशाली, अररिया, मधुबनी, गोड्डा आदि तिरहुतो अंग और कोनो डिस्ट्रिक्ट के लोकसँ हम अपनो छिकारी मैथिलीमे बोलै छियै आरू हुनकर अपनो मैथिलीमे उत्तर भेटै छै। चूँकि दुनू एके भाषाई परिवारसँ छियै तऽ संवाद निरंतर होइ छै, कोनो असुविधे नहि छै। हमरा सिनीके जातिवादी मानसिकताके नष्ट करी कऽ मैथिलीवादी मानसिकता उजागर करना छै। दोसर एकटा मिथ्या गप जकरासँ अनेक मैथिली भाषी दिग्भ्रमित होइ छै कि हिन्दी राष्ट्रभाषा छै, इहो एकदम गलत आरू हास्यास्पद। हमरो भारत विविधतासँ समृद्ध देश छै आरू भारतीय संविधानमे कोनो राष्ट्रभाषाके उल्लेख छेबे नहि करे। हँ, अष्टम अनुसूचीमे 22 भाषा सम्मिलित छै, जकरामे एकटा हिन्दी होलै आरू एकटा हमरो मैथिलियो छै। से कारण सैद्धांतिक रूपोमे हमरो राष्ट्रमे सब भाषा एक समान छै आरू ओकरा में हमरो सिनी के प्राथमिकता मातृभाषा मैथिली होना चाहिए। से कुल मिलाकर हिंदी इम्पोजिशन के मटियाबो आरू गर्व से मैथिली भाषा बोलबो, पढ़बो, लिखबो। जय मैथिली, जय जानकी। नमस्कार, हम छी राजन सहरसा मिथिलासँ। आइ हम बात करब मैथिली भाषाके। मैथिली भाषा बहुत रास टोन छै, बहुत रास क्षेत्र छै, बहुत रास जिला छै, लेकिन जनरली जखन अहाँ लोक मैथिली मतलब दरभंगा मधुबनी वाला एक कंसेप्ट बना देल गेलैए जे मैथिलीके कमजोर करबाक एकटा कोशिश छै। कोनो भी भाषाके क्षेत्र छोट नहि होइ छै, बोलीके क्षेत्र छोट होइ छै, भाषाके क्षेत्र तऽ बहुत व्यापक होइ छै और ओहि भाषामे बहुत रास बोली होइ छै, बहुत रास टोन होइ छै, बहुत रास विविधता होइ छै। दुनियाके सब भाषामे ई चीज छै, लेकिन मैथिलीके भाषाके साथ ई षड्यंत्र भए रहल छै कि एकर बोली, एकर टोनके आधार पर एकरा अलग अलग भाषा, अलग अलग चीजमे बाँटैके कोशिश भऽ रहल छै। और दोषी सब छै, हमहूँ सब छी कि हमसब अपन बोलीके साथ संवादहीनताके स्थिति बनेने रहलहुँ। दोषी षड्यंत्रकारी बाहरोसँ छै जे हमर भाषाके कमजोर करबाक कोशिश कए रहल छै। आइ आउ अपने सबके बीच हम प्रस्तुत कऽ रहल छी वेरियस डायलेक्ट ऑफ मैथिली। मैथिली फूल नहि फुलवारी छै। नमस्कार, हमें मयंक कुंजलवार, हमें देवघर जिला के छिकी, जहाँ बाबा बैद्यनाथ साक्षात विराजमान छथि। हमर जिला यह वास्ते सभी से अलग छै। हमरा अपन भाषा पर बहुत गुमान छै कि हमें मिथिला भाषी छिकी। गुमान से बोलौं जे हमरा रका के सभी के भाषा मिथिला छिके। धन्यवाद। नमस्कार, हम अभिषेक राय, हम वैशाली जिला के हती। हमरा अपन भाषा पर गुमान है जे हम एगो मैथिली भाषी हती। गर्व से सब गोटे कहू कि हमर सबके भाषा मैथिली है। मैथिली फूल ना फुलवारी है। नमस्कार, हम ऋषि सिंह राय, जमुई जिला के छिकी। हमर जिला जमुई छै। हम हमरा अपन भाषा पर गुमान छै कि हम मैथिली भाषी छी। गुमान से बोलो से हमरा सबके भाषा मैथिली छै। मैथिली फूल ना फुलवारी छकै। मैथिली भाषाके अभी विभिन्न अंग छै जे मैथिलीके सुन्दरता बढ़ाबै छै। विभिन्न अंगके सम्मान और आदर के साथ जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार, हमर नाम मनीष कुमार सिंह, हमर जिला सीतामढ़ी छै। हमरा अपना भाषा पर गुमान छै जे हम मैथिली भाषी छी। गुमान से बोलू और जे हम लोग के भाषा जे छै मैथिली छै। नमस्कार, हम अभिषेक सिंह, हम समस्तीपुर जिलाके छी। हमरा आरके जिला अलग छै, हमरा आरके शहर अलग छै, लेकिन हमरा अपन भाषा पर गुमान छै जे हम मैथिली भाषी छी। नमस्कार, हम छी विपिन यादव, हम जिला मधेपुरासँ बाजै छी। हमर जिला भिन्न छै, मुदा हमरा अपना भाषा पर गुमान छै जे हम मैथिली भाषी छी। गुमानसँ बाजै छी। हमर भाषा मैथिली छै। मैथिली फूल नहि फुलवारी अछि। प्रणाम, हमर नाम प्रत्युष राज है, हम मुजफ्फरपुर जिला के हती। हमर भाषा मैथिली, हमर अपना भाषा पे बहुत गर्व। नमस्कार, हम हीरालाल कुमार ऋषि, हम पूर्णिया जिला के छी। हमर जिला भिन्न छै। हमरा अपन भाषा पर गुमान छै जे हम मैथिली भाषी छी। गुमान से बोलू जे हमर सबके भाषा मैथिली छै। हम प्रदीप कुमार पवरा, हम दरभंगा जिलाके वासी छी। हमर प्रखंड बहेड़ी और पंचायत इनाई अछि। हमर मातृभाषा मैथिली छी, जाहि पर हमरा गुमान अछि। नमस्कार, हमें रमाशंकर मिश्र, हमें गोड्डा जिला के छियै। हमरो सबके जिला अलग छै, हमरा सबके शहर अलग छै, लेकिन हमरा सबके अपना भाषा पर गुमान छै। हमरो भाषा मैथिली छिकै। मैथिली फूल नहि फुलवारी छिकै, जकरा विविध रूप छै और ई विविध रूप एकरा खूबसूरती के बढ़ाइ छै। हरेक विविध रूप के सम्मान और आदर के साथ जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार, हम छी विनय कुमार शाह, हम सुपौल जिला के निर्मली शहर के वासी छियै। हमरा अपन भाषा पे गुमान छै जे हम मैथिली भाषी छी। गुमान से बजै छी कि हमरा आरके भाषा मैथिली छै। मैथिली फूल नहि फुलवारी छै। जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार, हम छी नीरज कुमार, हम अररिया जिलाके छी। हमर जिला भिन्न छै। हमरा अपन भाषा पर गुमान छै जे हम मिथिला भाषी छी। गुमान से बाजू जे हमर सबके भाषा मैथिल छी। मैथिल फूल नहि फुलवारी छै। नमस्कार। नमस्कार, हम छी सुनील कुमार सुमन, माधोपुर ग्रामवासी, सीतामढ़ी जिला। हमरा अभिमान अछि जे हमर भाषा मैथिली अइ। जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार, हमर नाम श्वेत कमल छै। हम पूर्णिया जिलासँ छियै आओर हमर भाषा मैथिली छै। मैथिली फूल नहि फुलवारी छै। हमरा गर्व छै अपन मैथिली भाषापर। नमस्कार, हम छी राजन, मुजफ्फरपुर जिलासँ। हमर जिला तऽ भिन्न अइ, मुदा हमरा अपन भाषा मैथिलीपर गुमान अइ जे हम मैथिली भाषी छी। हम गुमानसँ बाजी कि हम मिथिला भाषी छी, मैथिली भाषी छी। मैथिली फूल नहि फुलवारी अइ। नमस्कार। नमस्कार, हम छी जितेन्द्र कुमार, हम सहरसा जिलाके छी। हमर जिला तऽ भिन्न छै, हमरा अपन भाषापर गुमान छै जे हम मैथिली भाषी छी। गुमानसँ बोलहो जे हमर भाषा मैथिली छी। मैथिली फूल नहि फुलवारी छै। नमस्कार, हम छियौ अतुल, हम बेगूसराय जिलासँ बोलै छियौ। हमर जिला भिन्न छै, लेकिन हमरा अपन भाषापर गुमान छै कि हम मैथिली भाषी छियै। गुमानसँ बोलै छियै कि हमर भाषा मैथिली छै। गोर लागै छी, हम अजीत, मधुबनी जिलासँ। हमरा अपन मातृभाषापर गुमान अछि जे हम मैथिल छी। ताहि लेल सभ गोटेसँ हम निहोरा करै छी जे अपने लोग सदिखन मैथिलीके प्रयोग करी। मैथिली फूल नहि, ई फुलवारी थिक। ई अपन मायक भाषा भाषा अछि, ताहि लेल सदा प्रयोग अपन भाषाके करी।